प्रणाम सब गोटे के। हम मंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच एकटा पाबनि तिहार से सम्बन्धित देवउठान एकादशी के जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सब गोटा सुनै जाय जाउ। कार्तिक शुक्ल एकादशी के देवउठान एकादशी कहल जाइत अछि। आषाढ़ शुक्ल एकादशी के विष्णु भगवान सुतै छथिन और भादव शुक्ल एकादशी के विष्णु भगवान करोट लै छथिन और कार्तिक शुक्ल एकादशी के दिन उठै छथिन, तें ई एकादशी के देवउठान एकादशी कहल जाइत छै। मान्यता छै जे व्रत मे सबसँ प्रसिद्ध व्रत एकादशी व्रत क मानल जाइत छै। एहि दिन अन्न खेनाइ वर्जित छै। जे सब व्रत नहि क सकै छथिन ओ सब रोटी खाइ छथिन। चावल, प्याज, लहसुन, मड़ुआ, मसुरी दालि ई सब खेनाइ निषिद्ध मानल छै। अपना सबके मिथिलांचल मे प्रबोधनी एकादशी के लोक दिन भरि उपवास क साँझ खन बीच आंगन मे तुलसी चौरा लग पिठार स गृहस्थ के सब वस्तु जेना गृहस्थ घर मे सामान होइया सब सामान बनायल जाइत य जेना हर, हरबाह, सलकी, चेरिया, पनिभरनी, कोठी, बखारी, संदूक, पेटी, किताब, कॉपी, पेन, भतरन्हा, दालि रन्हा, लोहिया, छोलनी, करछ, घरक जतेक सामान होइए सब बनायल जाइत यऽ। सबसँ बीचमे अष्टदल कमल अरिपन बना कऽ ओहिपर एकटा पीढ़ी राखि कऽ सिन्दूर पिठार लगा कऽ चारू कात कुसियारसँ घर जकाँ बना कऽ मण्डपके निर्माण करैत छथि आओर ओहिमे पूजा कऽ के भगवानके उठायल जाइत छनि। पूजामे धूप, दीप, नैवेद्य, चन्दन, अल्हुआ, सुथनी, सिंघार लय तुलसी मंजरी गेंदा के फूलक माला गेंदा के फूलक माला चारू कोन पर चारिटा दीप जरायल जाइत छै। और गोसाउनि घर मे सेहो दीप जराबी। भगवान के उठेला के बाद व्रती फलाहार करैत छथि और प्रातः काल नित्य क्रिया से निवृत्त भ के भगवान के विधि विधान स पूजा केला के बाद ब्राह्मण भोजन करा हुनका दक्षिणा द क तकर बाद पारण करैत छथि। एहि साल 2024 मे 12 नवंबर मंगलवार क देवउठान एकादशी अछि। तऽ इएह छल हमर जानकारी। फेर मिलै छी अगिला नया वीडियो मे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।